टोपिया। एगो टोपिया। 3 गो करछुल। 3 गो करछुल। अरे होशियार सर। हाँ। अरे घर के बोझ करै छी ना। अरे बाप, केहन बात करै छह असगरवा भैया? एक तऽ एते साल पर हमरा धिया पुता भेल, तऽ बड़का भोज नहि करत तऽ छोटका? रे। आइया होशियार चन, कनी बैठू ना। हाँ, कहू ना। बेटा भेला कि बेटी? ए, बेटा भेल तऽ। ए। बेटा भेलु आ? हाँ, तब ने भोज करै छी। बेटा भेलु तऽ तू महाराजी के भोज करै छै कि एक बेर साकर के भोज करबी, खस्सी कटबे, मछली लाबे कि झूठे के पूरी कचौड़ी के ठकै छी? हौ भैया, एक तऽ एते दिन पर हमरा धिया पुता भेला, भगवान बेटा देलक, तऽ छठियार में वो जीव के हत्या कऽ के तू कहै छौ भोज करे लागी? नहीं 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 नहीं, राम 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 सीताराम। हो, शाकाहारी भोज करबै, ब्राह्मण भोज करबै आ गांव समाज के भोज खुएबै। हे बौआ, बढ़िया सोच रखले छी। अबे बढ़िया से। अरे हमरो बेटा भेल है, कोनो नहीं भेल है, से बात नहीं। दू गो खसी रही जोरे मार देने एक बरन। ये त यहाँ के मानदान कऽ के धिया पुता भेल है। अब ओकरा मानदान कऽ के भेलियै? हाँ, हमरा मानदान कऽ के भेलै, ताहि दुआरे हम ई भोज करै ए, छियै। मानदान वाला भोज हँ? हाँ। लो। बाते नहि बुझै छौ असगरवा अच्छा, ले ले भैया। ले सामान जो। 4 गो ओरका वाला करछुल लिख लो। 4 गो ओरका और कहू। आ एगो कठौता। कठौता एगो। एगो कठौता। 2 3 गो डोल। 3 गो है कि 4 गो है? हाँ, 3 गो डोल है। तू टेंट वाला जगह बात करी छौ। ये टेंट वाला लेखा 3 नहीं। गो डोल जतिया आता है रे बाबा, एगो हरा तो ना तो 7 गो के दाम लगतो। हाँ। से तो हम बुझाली, लेकिन 3 गो के 4 गो नहीं लिखा। और कथी है? एगो हंडी। एगो हंडी। झांझ वाला बड़का बड़का कठौता। भूर वाला है? हाँ, झांझ वाला। झांझ वाला। आ एगो झांझ अथी लोहा के करछुल। करछुल लोहा के। लोहा के करछुल नहीं, लोहा के करछुल आपका। झपना। झपना भ गेल। झपना। आ एकटा आरो हवा। देखिए, हम अपना बेटा के नाम देखिए, प्रिंस लिख देने छियो। हाँ, प्रिंस मंडल लिखल है, हम देखै छियै। हाँ। आ झांझ वाला कठौता एकटा आरो। आ झांझ वाला कठौता भागल भागे दूरा। हाँ, तो एकरा छोटका लिखा, ओकरा बड़का लिखा। हाँ, तो से बुआ देखिए, हमर सब बर्तन में हमर नाम लिखा है। हाँ। एको गो बर्तन हेर फेर न होय के चाही। ए भैया, हमरा लग नहीं होते हेरी फेरी। आई लाई कहै छी बौआ, ये सामान सब जे है त गांवे समाज के न सुविधा होइ छै रे। हाँ, हाँ, देखो। कोई त ये सामान जे तू टेंट हाउस में लाबे जाबी तो 2200 रुपया ल लेतो। हाँ, तो वही दुआरे तोरा ले लिया। आ देखी, हम सब तो जाइ छै गांव के समाज के लागी जाइ छै, फ्रीए में जाइ छियौ। हाँ, हाँ, हाँ। खाली भोज भात कऽ लिहे, बढ़िया से मजबा दिया हाँ। आ तब अपन है ना। हाँ। आ होते सुना ना, आ तोरो सबके भोज भात के न्योता भेल, होते तू चल सब यहाँ खाए लागी। भैया चल जा। भैया ना जातो। है कैला? उ शाकाहारी भोज ल चलबे त भट्टी में ल चल। कोढ़ी बा कहाँ के बेचारा, कते बढ़िया शुभ शुभ से भोज भात करी तो भट्ठी में लग चल कहाँ दुन। अच्छा, भट्टी में नहीं ले हम यहाँ भोज अब अरे हम नहीं अब बल्कि एकरे ल जी आई अही चल जाए। हाँ बुआ, हम आबलू। हाँ हाँ भौजी आबि, ठीक है, पहिले हम एक ईटा दूटा कऽ के सामान ढो लै छी। अकेले ढोइते ढोइते दिन बीत जाइत। तऽ ठीक है, हम पठाइयो दै छी दू चारि। परिवार होती सोडिया घर में तो के हमरा सार नहीं आयल। साला आयल ही गेलै बाजार चाउर दालि किने लागे। तोर साले वहाँ नहीं देखी छौ ठार भेल। अबे बजा भी नहीं था। अरे हमारा बता। मुंह देख ले तो। हमारा भाई सब पकड़ा, बाल्टीन सब पकड़ा। रे बा रे, ये हम तोर साली। हाँ हाँ। ओ बा पूरे सुखाल हुआ दादा रे, परिवार तोर बर बढ़िया हम साली है, एकरे जीजा छो। है हम साली होबे कि जीजा होबे से अहाँ अथी कयने छी? रे बा रे, तोर साली बजबे कर छु आदमी जका रे। तो आदमी तो आदमी जगह नहीं बसते। देखे में बड़ कमजोर लग जो, मेरी खोखरा आओ। देखिए आप बच के रहने तो मुंह काम। ए अल्लाह जा, अल्लाह जा, अल्लाह जाओ, अल्लाह जा, अल्लाह जाओ। और हम रे बा रे, एक एक डोल लगे गेल, एक एक डोल लागी बजेलिया। अब तू खोजा देलहो ओकरा तो ओ बाल्टी लके भाग गेलै। लो, जा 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 जा, अंगना से बाहर अब हम। रे बा रे, केहन ओकर साली है, देखे सुने में एकर परिवार बड़ बने, एकर साली के है ने बुढ़िया जका लगी छै। है जी हे मनबे से बजै छै, धिया पुता है तो ना कहूँ जिसका देलकै बुढ़वा मर्दबा नाक लगले अब। अबे ओकरा परिवार से जे छै उ है बढ़िया सा आबे दिन में फेर देख ले। हम सब जान लेली, कॉपी थाई आओ, कॉपी थाई आओ ना बढ़िया से। ये मेहमान। हाँ। कथी देखै छी? पत्ता देखै छी कोन काटू से बस। अनहर छी की? नीक नीक पत्ता तऽ हौ। या ई वाला कहै छियै? हाँ, उ वाला, उ वाला। रुकू रुकू रुकू, निचके काटि लै छी, ऊपरका छोड़ि दै छी। हाँ काटू, नीक नीक पत्ता सब छोड़ दे, आ भांगल फूटल देख दे। कोन हसुआ लऽ कऽ अबै जाइ, हम कटाइतो नहि रहै छै। हाँ तऽ एक एगो पत्ता से चलते। है मूड़ी खोंटि दही तब घरे लऽ के जाइ लोक। मूड़ी पहिले एकरा खोंटि दी तब अंगना पैसा अबै छै घरमे। आ चलू अंगना चलू। हाँ चलू। आ कहलियै अहाँ अपने चलि एलियै आ उ राकेश केला ने अनलियै? ये मेहमान। हाँ। धान काटे के हो, धान के सीजन में आ कते कते लाज बनबे ले कहता। अब एकटा बात, ई बात तऽ बुझली सीजन धान काटे के है, लेकिन बेर बेर एहन चीज सब होते, भोज भात छठियार बेर बेर होइ छै, कहू तऽ। धान सब गिर गेल छलै आ नहि काटतियै तऽ सब धान खत्म भऽ जेतै ने। आ, आब कहै छी खत्म भऽ जेतै, हम तऽ बुझली 2 दिन लेटे से कटैती तऽ की होतै, लेकिन हमरा बड़ तकलीफ भेला मनमे, नहि अलियै तऽ। ये मेहमान अहाँ कैला तकलीफ लै छी? आ बादमे हम बोला लेबै ने। नहि नहि, हमरा ई कहू तऽ छठियार बेर बेर होतै, से कहू तऽ हमरा। ये मेहमान, दोसर बाजी भेत न छठियार तब बोलायब। एक तऽ एकटा भेलैए कते ने कते साल पर बड मानदान केलियै, तब आब दोसर कहिया होतै नहि होतै पता नहि। दो संतान ईश्वर के वरदान, पता नहीं है मेहमान? ए, 2 संतान ईश्वर के वरदान। चलू, अहाँके मुँह में लड्डू फड़े कि जे जल्दी जल्दी दोसरो संतान हमरा भऽ जाय। जल्दबाजी ना करू मेहमान, 5-5 साल में ले पड़े है बच्चा। ए हाँ हाँ, इहो बात तऽ सहिए कहै छी, नहि तऽ दूध कट्टू भऽ जाइ छै ने। हाँ। अच्छा ठीक है, एना करू, लेट होइ छै, चलू अपना सब। चलू ना तऽ। हाँ, अहीं चलू, लेट चलू। करै छी। सब छन्नापुर वाले। हाँ काके। हे, भंडारा है बुझला? हाँ। तऽ दूगो टोपिया, एगो भात करे वाला, एगो दालि करे वाला, एगो कड़ाही आ ओहिके झपना आ दूगो डोल। यही काके, कहिया आबऽ भंडारा से? ई आइए है। भंडारा आइए है? आइए लिअ बर्तन लिअ। हाँ, तऽ ओ कहल कि खाना बनाबऽ वाला आले तऽ कहलकै लाउ गऽ। हे, भाड़ा बर्तन होशियार चंद के देने रही से अखन तक ला नहीं दऽ गेलैया। नहि दऽ गेल हो? नहीं। तऽ फोन कऽ के मंगाबऽ ने। फोन कऽ के कथी? तऽ एना करू काकी। हाँ। उ मर्दाबा आबी है ना तऽ हम कहै छी जाही लागी, आइ 2-3 दिन भऽ गेलै लगेला आ एखन तक ला नहीं दऽ गेलैया तऽ। हाँ, तऽ मंगा के लेकिन हमरा दिहा। होते तऽ आउ ने आधा एक घंटा में। अच्छा ठीक है। ताले मंगा के राखि देब। हाँ, मंगा के रखने रही, अकेला खाना बनबऽ वाला सब सामग्री चलि आयल। ए, तऽ टोपिया चाहिए? हाँ, एगो भात करे वाला, एगो हाँ। दालि करे वाला आ दूगो डोल। डोल आ करछुलो तरछुलो? हाँ, ओहो सब ओहिमे देब। सेटे दऽ देब। हाँ। होते तऽ आउ ने आधा एक घंटा में। ठीक। तऽ हम मंगा के राखि दै छियै। अच्छा। इहो होशियार चन के नहीं दीती ना तऽ कहती जे देबे नहीं करी हेबा, आ जब देलियै भाड़ा बर्तन तऽ उ ओकरा टाइमे पर दऽ जायके चाही ना। आ ओना कऽ के कहलियै, बौआ ये, छठि छठियार भऽ जायत तऽ मज धो कऽ हमरा घरे दऽ जायब। आ देखी बुढ़िया के आइयो जरूरी है, एखन तक ला भाड़ा बर्तन आइले नहीं है। जाइत पाइत हमरे सब पर पितौते। देखै छी मर्दबा के फोन कर छी, कोमर गेल है। जमौरा करी जाइ छै, बेइज्जती बेइज्जती कर या। हे, कतऽ जाइ छै? जाइ छलहुँ एम्हर कनि। हे, हम तोरे घरे जाइत रहलियो। जा कैला? हट, बड़ी खराब आदमी छै तू सब, लेकिन जे कह। भेलो ह कथी, कहबा तब ने। हे, होइत कथी हैं? तोरा जे है से बर्तन जे लऽ गेली लिखा लिखा के, तऽ सब बर्तन दऽ देली आ एगो बर्तन जे हौ तऽ उ कहिया देबही? देखी तऽ ओ जे भोज है काकी के, हमर परिवार गलकी जे काकी आयल छली कलावती, ओकरा भोज जे देबे पड़ती बर्तन दे ने, हम जाइत रहली लाबे। हो भैया, की कहियो, लास्ट से हम तोरा नहि कहै छलियौ, एते मेहमान आयल रहै कि सब सामान भेटलै, एगो टोपिया नहि भेटलै। आब के टायर गाड़ीमे घुसिया लेलकै आ लऽ गेलै, हमरा थाह नहि लगैए। सबके पूछै छी तऽ कहै छी नहि। आब हमरा कथी कहै छ? टायर बैल में घुसिया लेलकै? हाँ, आ हाँ। के लगले? ए रे छोरा, ओते रंगदारी नहीं देखो, चुपचाप जाय छै सामान के ताउन दही हमरा। हम उ सब न जानै छी न, हमरा बाप के आय आय। से तऽ तोरा बाप के ने सबके जतियाता में किनने छा, से तऽ हमरा तब मालूम है। तो उ जिम्मेवारी के लेते? तोरा ओना के कह देने रे कि एको गो ने सामान हेराय के चाही, तब तू लापरवाही करै छी। लापरवाही तऽ नहि कैली भैया, बुझलो? अपना जान के तऽ पूरे होशियारी, होशियार चन हमर नामो है, पूरे होशियारी देखेली, लेकिन तैयो गायब भऽ गेलै। से बात हम नहीं बुझू, तोर होशियारी बेकार भऽ गेलो। चुपचाप जे है से वो जते प्रति दाम बुझ के हमरा दाम दही आ न तऽ दोसर किन के लबही। अच्छा, देखै छी की केना होइ छै, तऽ हम पैसा हमर परिवार जनती तऽ मंगनी में तोरा बेइज्जती बात कऽ दे। तू जो जो खोज खाज के जो। आ ठीक है, हम खोज के फेर हम तोरा देखै छी केना होइ छै। जमौरा कर दे, लऽ जा कि बापे पुते कह दे जे ए, हमरा ई भोज है तऽ ऊ भोज है, एते कोई के नेत न छी, एते बड़का बर्तन चाही आ या भेरा देले तऽ घंटा चाही। सार जे नहीं जे देला तऽ हम पूरे हम गांव के जतिया तब अथी पंचायती करके हम दंड लऽ लेब हम। हाँ। कते भारी भारी बर्तन है से मझी लानी होई अकेले। बाप रे, थक गेली हम आइ भोरे से करते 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 करते। या है, कहै छै हम अखनी। आइ हे। हाँ। कनिया, दीदी। एगो बात कह तऽ। कहू ना। जमाइ गई, आइ हे। हाँ। ई तऽ हमरे टोपिया है। जमाई ज्ञान बात के कहलक दीदी? एहन बात के कहलकै या तोहरा साई के, हमर साई कहलकै। माय गे माय, हमरा तऽ झूठो नहीं अली बाज, हम तऽ पकड़ा गेली। आब कथी होतै? गे माय गे। आय। गे माय गे। कथी भन भनाइ लगला आय? नहि कथू दीदी, कहलियै अहीं के हबे। तऽ के कर है? हम कहलियै कि हमर घर वाला किन्ने ओहि दिन कही बोलू किन्ने छै, तऽ हम कहलियै हमरे है बुझाइया। तू सब लेकिन बड़ बेईमान छा, एके बाजी बुझला कि ना? ई जात के बर्तन है आय, आ तू सब जे एना के घर में दबा के जे राख लेबो त हमरा जे काल्हि भने पंचायती बैठेते जात सब मिल के, त हम कथी जवाब देबै से कह ना। हे दीदी, एहिमे हमर कोनो गलती नहि, हमरा मर्दावा के जाके कहियौ, हम नहि चोरैली अहाँके हे बर्तन। एहने जे बेईमानी शैतानी दिमाग छौ ना, तै पर एते साल के बाद धिया पुता भेलो ग, से बुझ राख। एहन करनी पर केओ एकटा कथी एकटा चुट्टियो नहीं देतो तोरा सबके। दीदी, हे ना। आ एगो बात कान खोल के सुन ले कुआ वाली। हाँ दीदी। चुपचाप बढ़िया से मांजि धो के हमरा दरवाजा पर बर्तन जाके धोइ आब, नहीं तन जाइत के लके आब आ तोरा दरवाजा पर उखड़ा बम करे, वो सब बुझ राख। हो दीदी, हम कहै छियै दऽ एतै। गे माय गे माय, मर्दावा के कहै छलियै बर्तन नहि माजऽ कहू, घरे में कहै छिन 6 महीना 7 महीना राखि दियै तऽ नहि कोइ जानतै, आ चोराबो के बुद्धि न है। हमरा तऽ फंसा के राखि देलक। चरधुआ के आबो दे, चटनी बनबै छी।